ईरान आ इजरायल बीचक युद्ध समाप्त भेला किछु हफ्ता बीत चुकल अछि, जाहिके क्रेडिट अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप लेलखिन जे हुनकर कथन रहै जे ईरान आ इजरायल बीचके जे युद्ध छै ओ समाप्त करऽमे हमर भूमिका बहुत बड़का अछि। ईरान आ इजरायल बीचके युद्ध जखन समाप्त भऽ गेलै, युद्ध विराम भऽ गेलै, ओहिके बाद सोचल जा रहल छलै जे सब किछु ठीक ठाक चलतै, मुदा अखनो भीतरे भीतरे माहौल गरम छै, किया तऽ ईरान के दिससँ अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के लगातार धमकी आबि रहल छै। पछिला समय में ईरानक सर्वोच्च नेता जे छथिन अयतुल्लाह अली खमीनी, ईरान पर ईरान के जखन 3टा परमाणविक केंद्र पर अमेरिका आक्रमण केलकै, ओहिके बादमे जे अयतुल्लाह अली खमीनी संगे के संबंध जे छलै खराब तऽ छलैहे, आओर खराब भऽ चुकल छै, जाहिके बादमे पछिला समयमे ईरानक सर्वोच्च नेता खमीनी के एकटा नजदीक के व्यक्ति टीवी में अंतर्वार्ता दैत कहलखिन जे अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप पर मिसाइल आक्रमण करब आसान बात छै, ओ आराम करैत रहथिन आ कोनो समयमे हुनका पर छोटका मिसाइल आक्रमण भऽ सकैए। मुदा प्रश्न उठै छै जे की सचमे अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप पर आक्रमण करब अतेक आसान छै? तऽ बिल्कुल नहि, किया तऽ अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप अखन अमेरिकाक राष्ट्रपति भवन जे छै व्हाइट हाउसमे रहै छथिन। व्हाइट हाउस जे 24 घंटा सुरक्षा निगरानी में रहै छै। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप आ अमेरिकी उपराष्ट्रपति जे डी वांस के सुरक्षा में 300 से बेसी सुरक्षा जे सीक्रेट एजेंसी जे छै से खटल रहै छै 24 घंटा। संग संगे ओ जे व्हाइट हाउस छै ओहिके 15 माइल दूर धरि के एरिया के नो फ्लाई जोन में राखल गेल छै। ओहि आसपास में 15 माइल दूर धरि हवाई जहाज तऽ उड़ाबऽ पर प्रतिबंध तऽ छैहे, संग संगे ड्रोन सेहो नहि उड़ाओल जा सकैए। यदि तेहन पाओल गेलै तऽ ओतऽ के सुरक्षा एजेंसी नियंत्रण में कोनो समय लऽ सकैए या गोली प्रहार कऽ सकैए या आक्रमण कऽ सकैए। एहन में प्रश्न उठै छै जे तैयो ई संभव छै जे अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप पर आक्रमण भऽ सकैए। यदि अमेरिका के इतिहास देखल जाय तऽ कतेको बेर अमेरिकी राष्ट्रपति पर आक्रमण भेल इतिहास छै। एहिसँ पहिने अमेरिकाक 4 गोटे राष्ट्रपति पर गोली प्रहार कऽ या कोनो विधि आक्रमण कऽ कऽ हत्या कयल गेल छै, तऽ कतेको राष्ट्रपति आक्रमण प्रयास में बचऽ सेहो सफल भेल छथिन। ईरान के एहि धमकी के बल तखन पहुँचै छै जखन ओहिठाम क्राउड फंडिंग सेहो शुरू भऽ चुकल छै। क्राउड फंडिंग के उद्देश्य ई छै जे ईरानक सर्वोच्च नेता अयतुल्लाह अली खमीनी जे छथिन हुनका विरुद्ध जे केओ अपशब्द प्रयोग करतै हुनका विरुद्ध कार्रवाई करऽ के लेल ओतऽ क्राउड फंडिंग कयल जा रहल छै आ ओहि फंडिंगसँ के प्रयोग ओहिमे कयल जेतै आ संग संगे ओ फंडिंग के उद्देश्य या ई अप्रत्यक्ष रूपसँ कहल जाय तऽ अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप विरुद्ध छै। आब एहन देखला के बादमे लगै छै जे की सचमे अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप के आब चेत जायके चाही वा अपन सुरक्षा एजेंसीके सक्रिय बना देबाक चाही, किया तऽ एहिसँ पहिने जे देखबै तऽ अमेरिकाके राष्ट्रपति सब जेना Abraham Lincoln, John F Kennedy, Mac Milne, John A Garfield सहितक राष्ट्रपति पर आक्रमण भऽ चुकल छै। तऽ ई राष्ट्रपति सब जे रहथिन जाहि समयमे ओ अमेरिकाके राष्ट्रपति रहथिन ई सब ओहि समयमे हुनका सबके हत्या कयल गेल छै, जेकर शुरुआत अब्राहम लिंकन से भेल रहै। अब्राहम लिंकन के सन 1865 में फोर्ड थिएटर में, वाशिंगटन डीसी में जे फोर्ड थिएटर रहे ओहि थिएटर में गोली प्रहार क हत्या कयल गेल रहे। अब्राहम लिंकन अमेरिका में रंगभेदी आंदोलन के अगुआ के रूप में जानल जाइ छथिन आ ओ अगुवाई केने रहथिन, जाहिसँ बहुतो बड़का एकटा समूह रहे जे अब्राहम लिंकन से असंतुष्ट रहे आ वएह समूह में से एक गोटे व्यक्ति हुनका पर गोली प्रहार क हत्या केने रहे। ओहिके बाद जे चर्चा कयल जाय तऽ अमेरिकाक 20म राष्ट्रपति जेम्स ए गारफील्ड जे रहथिन हुनको गोली प्रहार क हत्या कयल गेल रहे। ओहिना जे बात कयल जाय तऽ अमेरिकाक 25म राष्ट्रपति विलियम मैकमिलने के सन 1901 में हत्या कयल गेल रहे। तहिना जॉन एफ कैनेडी के बात करबै तऽ ओ अमेरिका के 35म राष्ट्रपति छथिन आ हुनका 1963 में गोली प्रहार क हत्या कयल गेल रहे। एहि अतिरिक्त के बात कयल जाय तऽ कतेको एहन राष्ट्रपति सब सेहो छथिन जिनका पर हत्या के प्रयास तऽ कयल गेल रहे मुदा आक्रमण में बच सफल भेल रहथिन। पछिला उदाहरण जे लेल जाय तऽ अमेरिकी राष्ट्रपति चुनाव के क्रम में जखन राष्ट्रपति पद के उम्मीदवार रहथिन डोनाल्ड ट्रंप तऽ हुनको पर आक्रमण के प्रयास भेल रहे, संयोग से ओ बच सफल भेल रहथिन। एहि हिसाब से देखल जाय तऽ अमेरिका के सुरक्षा एजेंसी बहुत तगड़ा रहितो अमेरिकी राष्ट्रपति के सुरक्षा में समय समय पर चूक होइत आबि रहल छै। आब ईरान दिस से जखन खुला धमकी भेट रहल छै तऽ निश्चित रूप से अमेरिकी राष्ट्रपति के सचेत हैब सबसे नीक रहत।